माय गे, बाबू से झगड़ा केलही, अखन अपना जब कतऽ जा रहल छी? आँय? कतऽ कथी जेबै? अरे कतहु जाकऽ मरि कटि जेबै, लेकिन ओहन मन सब हमरा नहि रहके हा, नहि रहके हा। अरे हमरा मरल के तऽ मरल के, तू तऽ ओकर बच्चा छियै ने, तोरा किया मरल कहू? हमर बेटा के मारि देलक। पता नहीं, हमरा समझ में नहीं आबे। अखन बेली बेली आबे है पी खा के आ मालत लय नहीं त हम जखन तक बार बार के यह नाटक है, बार बार के यह नाटक है। जकरा भरोसे हम पूरा दुनिया संसार छोड़ ले, ते मर्दवा के एहन किरदानी हाथ उठे थे घर वाली पर। अरे कोई गलती कर तो समझाबो ना, मारे से समझ में हम कोनो बाल बच्चा छी, धिया पुता छी से मार दे हमरा? हमरा नहीं रखे ओकरा पर, कतौ जाके हम मरि कटि जाब, लेकिन नहीं रहबे। तेहन भऽ गेलै, हे भगवान, तेहन भऽ गेलै। बार बार समझाबै छी दारू पानी नहीं पी, घर बर्बाद कऽ के राखि देलहुँ हमर नशा पानी करि कऽ। ये दाय गे दाय, ई चौरा पट्टी वाली कतऽ भागल जाइ छै? ये कनिया, ये चौरा पट्टी वाली, देखियो। की भेलै दीदी? गे मे, एने सुनो सुनो। ये कनिया, ये ये गाय गे गाय, ये ये कतऽ जाइ छै भागल? ये की भेल? ये के कानि रहल कतऽ जाउ हम? कतऽ जाउ? बैठू बैठू बैठू। कतऽ जाउ हम दीदी, कतऽ जाउ? हमरा तऽ खुद नहीं समझ में आवे, हम कतऽ जाउ, कहाँ जाउ, नहीं जाउ, केकरा सहारे जाउ? जकरा सहारे अपन सब कुछ छोड़ के अली अपन नैहरा में, अपन माय बाप, भाई बहन, सखी सहेली सब से रिश्ता हे तोड़ कनिया। के, एगो रिश्ता के खातिर हमर हर रिश्ता टूटल, लेकिन वएह हमर वैल्यू नहीं करे दीदी, नहीं वैल्यू करे। ये के नहीं वैल्यू करे? आखिर बात की भेल से सुना हमर ने। बउआ के बाबूजी। हाँ, घरवा बउआ, हाँ, की भेलै हुनका? बार बार कहै छी नहीं करू नशा पानी, नहीं करू, लेकिन रोज रोज उनका वह काम है, नशा पानी कऽ के मारत पीटत। ये कनिया। बातों के बिना बातों के। ई जे अहाँ कहै एतबे नहीं दीदी, हमरा मारे तो मारे, हमर बच्चा के हत्या मार मारने के एकर टांग दुखा है। देखियो। ठीक से चल नहीं ये सकै। कनिया, की करबै ला? जकरा जे जे चीज के लत लागि जाइ छै से एतेक जल्दी जे चाहबै जे छोड़ा लियै से छूटत? ओकरा तऽ धीरे धीरे ने छूटतै। दूगो लोकके कहबै। आब देखियौ, ई बात हमरा सबके तऽ नहि कहै छलियै, आब कहलियै तऽ हमसब समझेबै बुझेबै ने। आब जहिया जे नशा पानी करै छलै करै छलै, आब जे छै से बियाह भेलै, बाल बच्चा भेलै, आब तऽ सोचबैके चाही ने। लेकिन कनिया, अहाँ कतऽ भागल जाइ छियै से कहू? हँ? कहलियै तऽ हम कतऽ जेबै, कतऽ जेबै? नैहरा जा रहल छियै? हम नैहरा कोन मुँहे जेबै? एकरा चलते हमरा नैहरा में झगड़ा लड़ाई भऽ गेल। हमर भाई जरे, भौजाई जरे, ओतऽ दारू पी के नाटक करैत रहै छलै। सुनू आ कनिया, शुरू में कहलकै हमर भाई भौजाई एकरा छोड़ि दही, हम कहली नहीं, एक बेर हमर मांग छोड़ के, एकरा छोड़ के हम कतौ नहीं जेबै। ये जेना कनिया। रहबै तऽ नहि देखरे जे रहबै। ठीके अहाँके भौजाई कहलक आ झगड़ा ओतऽ होइ छै, ई बात तऽ सोच ठीक भेल। कहै छै जे नैहरा बेटी के चारिे दिन के रहै छै आ ससुरारि सब दिन के रहै छै। बेटी के स्वर्गे बास की ससुरे बास। ये कनिया, वएह नहि सोचि जाउ कऽ भाय के, समय साल नीक नहि छै। ओहिना तऽ जानै छियै जे औरत के जे छै से कलंखे रहै छै। कनि घरसँ निकलियौ तऽ कहतै कतौ गलते मे गेलै हँ। केकरोसँ कोनो छोरा मनसा से कनि बात करियौ तऽ कहतै कि जे दू नंबर के छै तैं बात कर रहल छै। यानी कि हर डेग डेग पर औरत के कलंक के बोझा रहबे करै छै, लेकिन ओहि कलंक के मोटरी के लऽ कऽ चलऽ पड़ै छै कनिया। लेकिन की करू दीदी, हम घर में हमर घर वाला नहीं चैन से जिया दे हा, आ न बाहर में समाज जिया देते। ऐसे तो निक हम जाके कतौ मर जाओ। नहीं, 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 कतौ कनिया। मर जाओ। एहन बात नहि करू। अब आया जब सोचियो चाची, हम पहली में पढ़ाई ला कहै छै, हमरा बाबू नाम लिखा दे टीचर स्कूल में, ते होला बल बल के माले हमरा कल। अच्छा देखियो, अच्छा बौआ, नहि कानू, हमरा जे सबके मिलतै ने तऽ हम सब जे छै समझ। देखो बच्चा के। सबके नवका नवका अंगा सब लए, टी शर्ट सब, पेंट सब लए, हमरा देखे तऽ पातल गंजी कहिया छै हम पेन। अच्छा, मिलतै तऽ कहबै। हमर कनिया, बच्चा सरकारी स्कूल में पढ़े है, वो होला हमरा कॉपी पेंसिल नहीं जुड़े है। ओतबा खर्चा नहीं दे के अपन बच्चा के हम कॉपी की पेंसिल करबै ला कनिया? पढ़े वाला बच्चा रहै छै तऽ सरकारियो मे नीक सँ पढ़ि रहै छै, लेकिन हमसब समझेबै बुझेबै। एगो बात सुनू, अहाँ जे समझे वाला जा नहि रहल है। छियै से ई नहि छै जे ये ककरा पर भरोसा अहाँ लऽ कऽ चलै छियै सतयुग में तऽ जे छै भरोसे नहि लऽ कऽ चललै ने त्रेता में द्वापर में ई कलयुग छियै। कलयुग तऽ ओहिना जे छै से भटयुग अयलै हन, केकरो कोइ पहचान नहि होइ छै। कतहु रास्ता पेरा जेबै, कोइ छौड़ा मुनसा जे छै से अगर किछु कहबे करब, कतहु लिया ऊपर प्यारे भऽ जाय तऽ आब जिए लागि रहबै। एहिसँ बढ़िआँ कनिया घुरि कऽ जाउ। नहीं दीदी। आ वएह घरवला एगो बातो कहतै तऽ नहि। बर्दाश्त कऽ कऽ रहम। हम बहुते बर्दाश्त के लिए बहुते, लेकिन हमरा बर्दाश्त नहीं होते, क्या नहीं होते बर्दाश्त क्या। दिल के नाटक हम के कतौ जाकर मर जाबे लेकिन नहीं कनिया जाबे। कनिया चल बात बेटा। मानू ने ये। चल बाबू चल। ये कनिया नहीं दीदी, हमरा होते नहीं होते वही घर में रहला। ये कनिया समय साल नहीं नीक छै, बात नहीं काटू। नहीं दीदी। देख आइ ओना कऽ समझेलियै तैयो नहि समझलकै। केहनो छै आखिर घरवला के एगो बाते सुनि कऽ रहते रहए तऽ ससुरारि ससुरारि होइ छै, ससुरारि के मान मर्यादा अलग भेलै। आ ई जे गेलै हन कतऽ कहाँ की हेतै की नहि से नहि जानि। अरे तोरी के कहाँ जा रहल छै अकेले? क्यों नहीं नहीं छै? ए भौजी चल बेटा चल। छियै ए? चल ना। अरे भौजी, अरे जब से नहना लड़ल बात आगे बढ़ल, तोरे अखिया के चार में हम भइली दीवाना तोरा प्यार में। अरे भाई घूर के नहीं ताकै छै, लगै छै अकेले कहीं जा रहल छै। हाय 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 हाय, अये भौजी कहाँ चलि देलियै ये? हे सुनै नहि छियै? हे भौजी, किया हमर पीछे पड़ल छियै? अहाँ के लाज शरम नहीं आके को? अरे हम की पीछा करू? किया अकेला जना जना न जा रहल है, अहाँ ओकरा पीछे कर रहल छियै? हाय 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 हाय, चल बेटा अकेला चल। जना सुनू ने बात, अरे हमरा जैसन आशिक आरो आगे मिलत। अहाँ अकेले ने कहाँ चलि रहल छियै? कहि दै छियै, हमरा अहाँ से मुँह लोग लगे कोनो जरूरत नहीं है क्या। अहाँ हमर पीछा छोड़ो, जाओ एतऽ से, ठीक है ना? अरे चल चल बेटा। पीछा छोड़ेबे। चल मम्मी, अरे की मुंह भौजी, लगबै छै ओकरा? अरे कनी हमरो पर ध्यान दियौ ने ये। नहीं सुनै छियै की? हे नहीं सुनै छियै? अहाँ के लाज शरम नहीं लगे कनिको? आँय, अकेला जना न जा रहल ओकरा अहाँ पीछा कर रहल छियै, परेशान करै छियै। अरे कनिको लाज लाज शरम- नहीं लगे हा? अरे की लाज शरम लगत? अहाँ एहि भरि जंगल में अकेले चलि रहल छियै? आँय हे अहाँके अकेले नहीं मर्द जेबै नहि छै। हम जे छै ने देखै जा। आँय, हमरा माय के तू किया तू टोके जाको? अरे बौआ तो अभी नादान छै, नहीं समझबा। हमर बच्चा से दूर रहो और हमर पीछा नहीं करो। छोड़ दो हमरा, चल बेटा चल ना। छोड़ दू केना ये? ये सुनिए ने ये, कहै छियै हमरा मम्मी के पहचान नहीं कला तू। अच्छा चुपचाप चल जा तऽ छै। मम्मी तऽ बड़ा नीक लागै छै बेटा, की करिए ओहिसे पीछा कर रहल छियै। आर अहाँ अकेले ई जंगल झाड़ में चलबे तऽ सब पीछे न करत। किया? आँय हम अकेला नहीं चल सकै छियै, नहीं जा सकै छियै अकेला कतौ। जे कते कल जुगाब गेलै कि अकेली नारी कतौ निकल नहीं सकैया। आँय जे नारी ठीक रहै छै ने से अकेला ई जंगल झाड़ में नहीं चलि सकै छै, ओ मर्द के संग में लऽ के चलै छै। अहाँ अकेले जाइ छै जरूर तऽ कुछ बात छै। ए उल्टा सीधा बात नहीं बाजा तू, चुप। उल्टा सीधा बात नहीं बाजा हमरा मम्मी के बारे में। की बोला पापा छोड़ के भाग गेला कहीं? फेल देखा, फेल चल देखा। बेटा चल, तू नहीं मुंह लगा, चल। अरे मुंह न न मान लगेबै तऽ लेतियै केकरा तब से चला लगेबै? देखा दे। अये सुनू ने ये, कहि दै छी बौआ, एना कथी ला करै छियै? कनी हमरो पर ध्यान दियौ ने। कहि दै छी बेसी बहस नहीं करू, नहीं तो हमरा चप्पल उठबै देर नहीं लगतै। अच्छा अच्छा अच्छा, चप्पल उठबै तो हमरा देर नहीं लगतै। अहाँ खातिर तऽ हम चप्पलो के मारि खा सकै छी। चल बेटा चल चल, अगर मुंह नहीं लगा बस। अरे चल बाप रे बेटा बाप। चल। अरे काले कुटे वाली कहाँ जाइ छी छोड़ अहाँ? हमर साड़ी। आँय साड़िए छोड़ दिए? देख लेली, अहाँके बहुते बर्दाश्त केली हम अपने छोड़ब कहि दै छियै। हाय हाय हाय, की कऽ लेबै हमरा? की कऽ लेबै, की कऽ लेबै, की कऽ लेबै? आँय समझ में नहीं आबै तखन से कहै छी तऽ। हाँ, बढ़िया के लिए मार ले हमरा। तखन से बर्दाश्त करै छी, परेशान केने जाय, हमरा परेशान केने जाय है। हमरा नहि चिन्है छी अहाँ? अहाँ पहिला जनानी छलियै जे हम एते देर अहाँके लाज रखलू। तऽ कथी नहि जनाना तऽ के कमजोर बुझै छियै? हम कमजोर छियै यार? हम जनाना केकरो से कमजोर नहीं होय कहि दै छियै। कमजोर नहीं होय अरे केकरो बाप रे से। बाप। हम के अरे कमजोर बाप रे समझे के बाप। कोशिश नहीं करू। हमरा मम्मी के और के कमजोर समझे के कोशिश कनको नहीं करू कहि दै छियै। कहि दै छी हमरा नहि चिन्है छियै अभी। कथी करबै अहाँ? बुझलियै? कथी अब करबै? तक एते जनानी के तऽ हम पानी पानी कऽ देने छियै। आज कला हमरा मैं नंती आज कला बात नहीं डर भर नहि छै हैं? कहि देली हम। जान ल लेब, अगर बेसी परेशान केली तऽ जान ल लेब हम। ओ तऽ भाग शुक्र मनाओ जे एते देर अहाँके लाज रखलहुँ हन। आँय? कथी कर दिया? कथी कर दिया? कथी कर दिया? की भेल रे? कोन बात के लड़ाई हो भौजी? हैं? ए, क्या हुआ? बाबा। क्या हुआ? अरे, तोरा के लाज कथी शरम काम नहीं आया हैं? कथी के लाज शरम? कथी के लाज शरम हैं? देखियौ ना, कथी के लाज शरम? मर्द के जनाना के परेशान कर रहल है। अकेला हमरा चल रहा है, एक घंटा से परेशान कर रहल है। ए, खराब। बीच में टोकारा आवे के कोई जरूरत नहीं ए, छै अहाँके। जो, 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 हट। बुझलियै ने? चिन्है छी हमरा? कथी चिन्ह- हाँ? कथी करबी रे? चिन्ह चिन्हता तू मेरे हट को? यार। अरे, साला सब। तू मारे ये मजाल, तू मेरे को मारेगा? हाँ? तू चिंता है? चिन्है हाँ? छी? की की साला खटा सब खरा। आ जेते मौकी सब जेते लेडीज सब जेते सब। अरे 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 बाप रे बाप। अरे मोबाइल पकड़ तकनी। बाल अरे बाप बाल रे अरे बाप रे। हमरा मम्मी के छेले चलते बच्चे कुछ कुछ बाजे चल। रुक, तोरा देख लेबो। जो देख तू लेबो। आइ जंगल में आइया। देख लेबो ए, तोरो देख लेंगे, रुक जा। भौजी की बात, कहाँ जा रहल छलियै अहाँ? चल मम्मी चल। कहाँ जाओ? ले चाचा मोबाइल। कहाँ जाओ? जतऽ किस्मत लगतै ओतऽ जेबै, अगर नहीं होतै कतौ तऽ जाके मरि जेबै। केहन बात कर छी भौजी हैं? अहाँके तो मालूम है ई केहन रास्ता है, पता है ना? कोई महिला एमहर नहीं गुजरे है। अहाँ तो बच गेली यार, तो साला उ खा जात रहा खा। कथी खा जेतै बौआ हमरा? कथी खा जेतै ओ? हमर तऽ जिंदगी पहले से बर्बाद है। ऐसा नहीं भगवान हमरा मार किया नहीं जा। दै छथिन, मार किया नहीं? कहाँ लऽ जाइ छी मोटा उटा? जाइ छियै हमरा दुनू मैं बेटा के हमर बाबू मारलक बद मारल, उएह दुआरे हमर माय हमर भागल जाइ कन हमरा लऽ के। केहन जुग आ गेलै भौजी। आगे नहीं जा, आगे तो इहो से खतरनाक जे रास्ता है। नहीं जाओ भौजी, अहाँ वापस लौट जाओ। भौजी हमर बात मानू, वो वापस लौट जाओ। अभी हम छेली तऽ अहाँके ओकरा से बचा देली, नहीं जाने आगे की होत अहाँके। भौजी चलि जाओ, हमर बात मानू, चलि जाओ। है कम से कम बौआ के बारे में सोचियो। बौआ मम्मी के मना ले, चलि जाओ, चलि जाओ। ठीके कहू मैं, ठीके कहो। चल अब की करबी, चल चचो। ठीके कहे ना तऽ चचा चले तऽ बचा लेलकै आगे, एना जे गलते कोइ तब की हेतै? अगर जे तोला कुछ भऽ जेतै तऽ हम कतऽ बगलब? जाओ भौजी। कतऽ हम बगलब? जाइ छी, अपन बेटा के मुंह देख के हम घुरि के जा रहल छी, नहीं तऽ कतौ मरि जेतै, हम घुरि के नहीं नहीं एहन बात चल नहीं करू बेटा। भौजी, जाओ। कनिया चौरापट्टी वाली? हाँ दीदी, सही कहलखिन है दीदी, सही कहलखिन कि घुरि जाओ, वहाँ वापस चलि जाओ। हम पीत खीस में तऽ घर से बाहर निकलि गेलियै, लेकिन जखने घर से बाहर निकललियै हर जगह राक्षस बैठल है। कनिया हम तऽ तखने कहलहुँ आँय जे केतनो लड़ाइ झगड़ा होइ छै तऽ अपना घर परिवारमे मिल कऽ रहै छै, बिना सोचे समझे जे छै से कदम नहि बढ़ाबै छै, आ तकर परिणाम जे छै से अहाँके भेल ने जे फेर घर वापस आब जा रहल छी। सही कहलखिन दीदी, सही कहलखिन। औरत अपना घर में मात्र सेफ है, घर से बाहर निकलते ओकरा ऊपर तरह तरह के नजर लोग डाले है। हाँ, तरह तरह के नजर लोग डाले, कतौ चैन से नहीं रह दे। सही कहलखिन, कतबो कुछ भऽ जेतै हम घर से बाहर कहियो नहीं निकलबै आब, कहियो नहीं। हाँ कनिया, चाहे हमर घर वाला मारे किया नहीं दो हमरा, हम घरे में रहबै, जाओ। नहीं निकलबै घर से बाहर। चल मम्मी। चल बेटा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, आँय सही ने जे केतनो लड़ाई झगड़ा कुछो हुए लेकिन अपना घर परिवार में मिल कर रहू, आ या नहीं तऽ जे केनियो टाना मनी भेल आ तुरंत पैर उठेलहुँ आ चलि देलहुँ कतहु। आँय आ रास्ता पेड़ा छियै, समय साल नीक नहि छै, कखन की हैत नहि हैत, तऽ ताहि दुआरे जे गलती एखन ई कनिया करै छलखिन चौरापट्टी वाली तेहन अहाँ सब कखनो नहि करब।